दाइ फोफी गे बहु एहिठाम बैसल छै की बात किछु भेलौ हँ की बाबू तुहे कह एना हम कते दिन नैहर में बैठल रहबै तोरा कहलिय कि हो बाबू वही घर में हम कखनो नहीं जेबै जे घर में तू हमर शादी बियाह केने छ तू दोसर लड़का देख के हमर शादी बियाह कह दा दोसर जगह अरे केहनो घर में कह देबह बाबू तो हम जाय ला तैयार छियै गई बाबू शादी बियाह गुड्डा गुड़िया के खेल नहीं होइ छै कते धूमधाम से कर्जा महाजन लऽ कऽ तोहर बियाह केलियौ आ तू एहिठाम आबि कऽ बैसल छी एकटा बियाह कऽ देलियौ तकरा छोड़ि कऽ तू एहिठाम बैसल छै आ फेर दोसर बियाह कऽ देबो ओकरो छोड़ि देबी फेर कभी हमरा तेसर बियाह कऽ देबो ओकरो छोड़ि देबी गई सर समाज की कहत हमरा आय हो बाबू तोरा अपन इज्जत के पड़ल छै सर समाज के पड़ल छै लेकिन अपन बेटी के कनको चिंता नहीं कि हमर बेटी के जिंदगी केना कटत आय कनको चिंता नहीं होय छै हो सर समाज के त की छै एक दिन कहता दोसर दिन कहता तेसर दिन बिसर जेते लेकिन हमर जिंदगी के बारे में सोचा ना कि हमर जिंदगी कोना कटता है आय सब कुछ देख के तब ना तोरा कहै छियै कि मैं दोसर जगह बियाह कर दा लेकिन नहीं तू सर समाज के लगा पड़ल छ सर समाज के लगा पड़ल छ तू एक बेर तऽ बियाह कऽ देलियौ दोसर बियाह कतऽसँ कऽ दियौ ओते औकैतो हमरा रहत तखन ने आ दोसर बात तो जे हमरा कहै छै से हमरा हाथमे आब किछो रहलै गे हमरा बेटासँ पूछऽ पड़तै पुतोहसँ पीछे पूछऽ पड़तै राय मशविरा लिअ पड़तै हमरा बाबू तोरा जेकरा से पूछऽ के है पूछऽ लेकिन जे भी कुछ करबा जल्दी कर जल्दी ठीक छै जाइ छी बेटा पुतोहसँ बात करऽ के लेल कहलहुँ की करै छी चावल फटकै छियै कुछो कुछो रहे ने तऽ फटैक कऽ बनैली तऽ नीक रहे ने तऽ इकरी पिकरी पड़ि जाइ दाँत कहलहुँ हम काज पर जा रहल छी जाइ छियै हँ टिफिन पैक केलहुँ हँ पैक कऽ के झोरामे धऽ देलियै कहाँ है बही आ कहलहुँ की जे साँझमे आयब ने हँ हँ तऽ उम्हर से सब्जी उब्जी ले ले आयब हरा हरा अच्छा नीने आब हँ नीने आब सब कुछ काज खतम पर से भऽ घूमब तऽ हम नीने ठीक। आब बौआ बाबू काज पर जाइ छ हँ हँ हम काज पर निकलै छी एम्हर आबऽ ने। टाइम भऽ गेलै एम्हर हन आबऽ। लेट भऽ जेतै की कहै छ कह न काज पर जइहा बाद बैसल की कहै छ कह एकरा राख ई जरूरी बात तोरा से करऽ के अछि हमरा जरूरी बात हँ की बात कहक न कोन जरूरी एहन भऽ गेल कहलियै जे फोफी दाइ के संबंध में की सोचलहक किछु विचार केलहक ओकरा बारे में कथी हम सोचिए हो कथी सोचिए हाँ अहो शादी बियाह केना केना कऽ कऽ ओकरा कऽ कऽ सासुर भेजलहुँ हाँ कहलियै रस्ते बसतै आ से की भेलै नहि भेलै पहुनमा साथे लड़ाइ भेलै कि झगड़ा भेलै हाँ ओ सासुर छोड़ि कऽ हैया नैहरमे बैसल हँ हाँ आ किछु बोलबो नहि करैया हम पूछैत पूछैत रहै छियै कोनो बातो नहि बतबैया हाँ जे की करना है नहीं करना है एतऽ आबि कऽ बैसल यऽ लोक सब दूसैत रहै छै आरो बहिनके शादी केला छओ महीना नहि भेलौ ओतऽ आबि कऽ दरवाजा पर तू अपना बैसेने छी आँय की बात भेलौ आखिर रे बौआ लोक सब हमरा कहैया सुन न हमर बात अब तू यहाँ ने पुछबहक छै बेटी से कि की केना हौ दाइ हे, हम पुछलियै ओ कहै छै कि अब ओहि घर हम नहि जेबह हमरा दोसर बियाह कऽ दऽ है दोसर बियाह कऽ देथिन तेसर बियाह कऽ देथिन चौथा बियाह कऽ देथिन कोना देथिन आय बता रोड काट के जमीन बिकाय है 10 लाख 15 लाख के कट्ठा आ तकरा 2 लाख में बेच के बेटी के बियाह कऽ देलखिन आय ई घरारियो सेहो बेच लेथिन जितना चीज है से सब बेच के बेटी के बियाह कऽ ना देव आय आ हमरा सबके बेलगा देते रोड पर हम सब कटोरा लेके भीख मांगबै कुछो सोचै छथिन आय दस दस गो बियाह होइ छै कि लोक एगो बियाह करै छै आँय हमरा सबके बियाह शादी नहि भेल है आँय हम सब सासुर बसै छी जब दुख सुख काटि कऽ अपना सासुर में रहे है कि नैहरा में रहनाइ जरूरी है आँय बोलै छथिन से बेटी के नहि समझा होइ छनि हिनका आँय हम सब तऽ बजबै तऽ कते भऽ जाइ नट्टी नहि तऽ एना बजै है आँय तऽ बाप छथिन तऽ समझैतिन बुझैतिन नहि एगो जे बियाह भेलै तकर कर्जा महाजन हमर घर ला अभी तक कमा कमा कऽ सधबैया आ दोसर बियाह करला तैयारी भऽ गेलै हमरा दुनू प्राण के किरनी के बेच देथिन आ बेटी के बियाह कऽ लेथिन कऽ लेथिन बेटी के बियाह जे मन होतै से बाप रे तंग तबाह भऽ गेल छी हम किछु समझमे नहि अबैया नहि घरके रहलहुँ नहि घाटके रहलहुँ ओम्हर छौड़ी बात कहैया एम्हर तोरा सबके कहै छै तऽ तो सब बात कहै छ एहिसँ बढ़िआँ तऽ हमही जहर खा कऽ मरि जायब, हमही जहर खा कऽ मरि जायब, संताप दूर भऽ जेतै। जाइ छी काज पर। ठीक है, जाओ। हाँ। गेलै कि नहि, गेलै कि नहि बुढ़बा? आँय, गेलै कि नहि? ओ तऽ गुमदी मारि कऽ सबटा बात यहाँ पर बैठ कऽ सुनै छी खारो कऽ। आँय, आ ये काम काज नहीं है? आँय, घर में ओनाहिते जे बैठल बैठल एक थरिया जे खबै से कतऽ से? हम नौकरनी छियै जे ककरो बना बना कऽ खियबै? आँय, कथी है? आ लाट साहब के बेटी छियै हम, भिखारनी के बेटी छियै जहाँ के बना बना के खाय ला देब? एक तऽ एता पर बैठल छी माथा पर बोझ बनि कऽ, बियाह शादी कर ली जे अपना सासुर जाय से नहि, हियाँ पर मुफ्त के रोटी तोड़े ला बैठल है, खाना पीना नहीं बनेतन। चले ये कि नहीं चले घरे खाना पीना बनाबे ला? हाँ बाबूजी, कहथुन, कथी लए फोन केलखिन? हँ। कहलहुँ पाहुन, फोन हम एहि दुआरे केलहुँ जे हमरा बेटीके अहाँ एहिठाम छोड़ि देने छियै आ अहाँ ओहिठाम ऐशो आराम कऽ रहल छियै। अहाँ हमरा बेटीके रखै लए तैयार नहि छियै, तऽ एनामे जिनगी कटतै? बुझथुन, हम रखऽ लेल नहि तैयार छियै कि हिनकर बेटिए नहि रहऽ लेल तैयार छै? आँय, केकरा ने घरमे लड़ाइ झगड़ा होइ छै? एहिके मतलब कथी कि घर दुआरि छोड़ि कऽ जाय? अरे हमर हमर माय किछु किछु बात कहि देलकै, ओहि बातके लऽ कऽ धऽ लेलकै। आब ई कहथुन कि एक तरफ माय छै आओर एक तरफ बहु छै, तऽ केकरा लोक रखतै आ केकरा लोक छोड़तै? आँय, हम तऽ मायोके समझेलियै बुझेलियै आ एकरो समझेलियै बुझेलियै, आब नहि समझै छनि हिनकर बेटी, तऽ की करियै? एकरा खातिर हम अपना मायके घरसँ भगा दियै? हम अहाँके परेशानी बुझि रहल छी पाहुन, लेकिन कमसँ कम हमरो बात अहाँ मानियौ ने। बियाहल बेटी एहिठाम बैसल छै, समाज हमरा की की कहि रहल अछि से हम बुझै छी जे हमरा की की बात कहि रहल अछि। ताहि लऽ कऽ कहलहुँ पाहुन, हमरा पूरा विश्वास अछि अहाँ एहिठाम अबियौ आ ओकरा नीक जकाँ समझेबै बुझेबै तऽ पाहुन ओ जाय लए तैयार भऽ जेतै, ओ जाय लए तैयार भऽ जेतै। तऽ ठीक छै, अगर हिनका लगै छै कि हमरा अयलासँ ओतऽ आओर हमरा समझेलासँ हिनकर बेटी समझि कऽ हमरा साथे जाय लए तैयार भऽ जेतै, तऽ ठीक छै, हम अबै छियनि। कहलियौ फोफी, सासुर से एला तऽ तोरा कते दिन भऽ गेलौ? जाय के मन नहि करै छौ सासुर की अते रही? देखा भैया, हम बाबू के सारा बात बता देने छी। हे, बाबू के सारा बात बता देने छी, बता देने छी, सबटा बात हमहूँ बुझलियै। हैं, के बुझै छी तू गे? एगो बियाह कऽ देलियै तऽ सासुर बसल नहि पार लागै छौ, आब तू 75 गो बियाह करबी गे? 75 गो बियाह करबी? कतऽसँ दोसर तेसर तोरा बियाह कऽ दियौ गे? कतऽसँ कऽ दियौ? ओते ओ काजो रहत हमरा तब न कऽ देबौ तोरा दोसर तेसर बियाह। हैं, एगो बियाह केलियौ से एते कर्जा महाजन या जे अखन तक सधबै छी हम। हैं, बियाह के 6 महीना नहि भेलो, कोन टंटा केला नहि केला, सासुरमे नहि केला। हैं, आबि के एतऽ गरोसिया काटने छै, जायके नाम नहि लै छी सासुर। हैं, आखिर बात की भेलै गे? देखो भैया, हम बहुत सोच विचार कऽ ही दूसरा शादी के फैसला लेलिए हन, और सारा बात जब पते छ त कैला हमरा से बेर बेर पूछे छ? हमरा ओहि घर में नहीं जाएबा के है। आखिर ओहि घर में की दिक्कत देलखुन पाहुन? की दिक्कत देलखुन तोरा पाहुन? मारै छौ, खाय ला नहि दै छौ, घर से बेला देलकौ? की दिक्कत देलखुन पाहुन से हमरो बतेबे ने गे? हैं? तोरा ओहि दिन से पूछि रहल छियौ, दाइ की भेलो, बात नहि भेलो, हमरा बता खोल के। खोल के कोनो बात नहि बतबै छै हमरा। हैं? आय हो, जखने काज पर से आबै छै तखने हुनकर माय कुछो कुछो जे कहि दे, ओहि बात के लऽ कऽ हमरा डांटे है, दबाड़े है, बेइज्जती करे है, तऽ बड़ चिकन। आय, ओकरा अपन मतार के नहि समझावे के चाहिए? तऽ अपना मतार के समझाइ से बुझेतै नहि, आ हमरे डांटते दबाड़तै बिना गलती के। गलती करै छै तऽ मानती गलती करै छियै, आ बिना गलती के ओकर मतार हरदम ट्या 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 अंगना में भटर भटर केने रहैयै, आ आबै है हुनकर बेटा तऽ अपनो से ओकरो से बात सुनाबे। कथी छै? आँय, कथी छै? हम कथी छियै? हरदम सबके बाते सुनियै, बुढ़ियो के आ मनसो के? अच्छा, तऽ तोरा सास माय कहलकौ, ओहि बात के लऽ कऽ तू नैहर घरोसने छे? हैं, पाहुन डाँटलकौ, दबार के लऽ कऽ, ओहि बात के लऽ कऽ तू ओतऽ बैसल छे? हैं, हमहूँ तऽ तोरा भौजाइके मारै पीटै छियै गे। हैं, हमहूँ तऽ मारै पीटै छियै ओकरा, डाँटै छियै, दबारै छियै। बाबू 10टा बात कहि के चलि जाइ छै। कहाँ तोहर भौजाइ छोड़ि कऽ हमरा चलि गेलौ दोसर तेसर बियाह करै लए? कहाँ हम 5 गो बियाह कऽ लेलियै? हैं। देखा भैया, ओ छोट बात तू की खातिर। करे छै ने कछुआ, तोरा से मतलब नहीं है, हमरा अपन जिंदगी से मतलब य। तै दुआरे ओतऽ नहीं बजबा से हमर भलाई छ। से ओते नहि बाजऽ तू। हाँ, हम ही बाजै छियौ तू। तऽ के बाजै है तऽ तोरा ए! भऽ गेलियै गा। रे कथी लए कहीं करकट केने छै, कथी लए केने छै रे? हम पाहुनसँ बात केलियै, पाहुन आबि रहल छथिन, बुझली ना? समझेथिन बुझेथिन, नहि जाय लए तैयार भऽ जेतै। एते हल्ला नहि कर। हम कखनो ओहि घर में नहीं जेबो तो नहीं जेबो। एक बार तो और बात समझ में नहीं आवे। हां हां, नहीं समझ में आवे, नहीं जेबे हम। जते ते एकर बाप ई कहाँ दुन नहीं जते, अबे न देथुन पाहुन के, पाहुन के अपने बुझा समझा कर लो जते। आइ कोन फेरामे फँसि गेलहुँ से नहि चाही, कोन फेरामे कहलनि। गोर लगै छियनि बाबूजी। खूब आनंद रहू, खुश रहू। एलहुँ ने मान, नमस्कार नमस्कार। नमस्कार। और सब की हाल समाचार? की हाल समाचार रहतै? आँय, एतऽ तऽ देखै छथिन हमरो घरमे सब टेंशनमे छै, एनाहिते सब टेंशनमे छै, एतौ टेंशनमे ओतौ टेंशनमे। बेटीके समझेलखिन बुझेलखिन? पाहुन, हम तऽ समझा बुझा कऽ थाकि गेलियै। हँ, थाकि गेलियै। आब ई एलखिन हँ, हँ तऽ ई जाथुन आ समझा बुझा कऽ ओकरा एहिठामसँ लऽ जाउथ। अरे हम की समझैए बुझैए, ई सब माय बाप भेलखिन, भाय भौजाइ भेलै, एकर सबके बाते जब नहि मानतै तऽ हमर की बात मानतै? आब अहीं कहियौ कि मोबाइलो चलबऽके कोनो समय रहै छै? हमर माय खाना पीना बना रहल छै आओर अहाँके बहिन जे छै से मोबाइल लऽ कऽ बैसल छलै हन, बुझलियै? आदमी जब काम काजसँ फ्री भऽ जाइ छै तब जाकऽ मोबाइल देख लेलक 5 मिनट 10 मिनट, आ हरदम जे रहतै मोबाइलमे लागल तऽ केकरो भी गार्जियनके तामस पीत एतै। एबे करतै, एबे करतै। आ ताहि लए जाकऽ जे छै से हमर माय कहलकै तऽ हमरा मायके उल्टे जे छै, उल्टे हमरा मायके डाँटि देलकै अहाँके बहिन। हाँ, जवाब दऽ देने हेतै। आओर ओहिके बाद जाकऽ जहन हम काज पर से एलियै तऽ माय हमरा कहलकै, बौआ रे, हम तऽ समझेलियै बुझेलियै, लेकिन हमरा तऽ उल्टे हमरा डाँटै दबारैए, हमरासँ मुँह लगबैए, तू ही समझाही बुझाही। आओर ताहि लए जे हम जे समझलियै जे अहाँके सरासरी गलती यऽ, अहाँके एना नहि करबाक चाही, कियाकि आइ माय हमरा जे बियाह केलकै, सही बात, तऽ कई दुआरे केलकै कि बेटाके बियाह करै छी, पुतहु आयत, घरमे सुख हैत। सब दिन तऽ काम काज, सब दिन खाना पीना तऽ हमर माय बनेबे केलकै। आब जे पुतहु एलै तऽ ओकर दायित्व बनै छै ने कि घरके जतेक भी छै चूल्हा बर्तन बासन खाना पीना सबटा जिम्मेवारी उठाबै। आ से जाकऽ मोबाइल लऽ कऽ बैसल रहतै आ साउस जाकऽ खाना बनेतै गऽ, ई कतऽ ठीक बात छै? नहीं यौ सोलहन्नी, हमरा बहिनो में गलती छै। बुझि गेलही ना? हमरा बहिनो में गलती छै, हमर बाबू नहीं समझैत रहै छै। केना नहि समझै छियै हम? आँय, ई सब बात एको बेर कहलकौ? एते पुछलियै जे गे कारण की छौ, एको बेर ई बतेलकै? सब बात कथी लए कहतन? ई सब बात कहतै तऽ बेइज्जती नहि हेतै ओकरा एतऽ? ताहि दुआरे पाहुन अपने एलऽ हन, कनि समझैयौ बुझैयौ हमरा बहिन के। हाँ। शायद अहाँके बात समझ जाय आ विदागरी कऽ के लऽ जइयौ। बेटीके नैहरेमे ओकर माय बाप जेहन संस्कार दै छै, जते सिखबै बुझबै छै, उएह हिसाबसँ सासुर बसै छै। अहाँ सबके जब बाते नहि मनलकै तऽ हमर की बात मनतै? आइ जाकऽ समझा बुझा कऽ ओकरा अपना ओतऽ लऽ जइयै आ फेर काल्हि जाकऽ उएह तरहके बात करऽ लगतै, फेर घरमे उएह रमा खटोला हुअ लगतै, तऽ केना फेर परिवारमे बसतै ई? केना ई की करतै? मानतै मानतै, धीरे धीरे समझदार बनि जेतै अपने। जब जिम्मेवारी पड़तै ने, घरके लोड लोड उठबै लगतै ने, तकर बाद ओकरा पता चलतै कि घरके गार्जियन बनला कते अथी होइ है। अच्छा छोड़ ई सब बात। हाँ। ताहि दुआरे अपने से जाउ। पाहुन के लऽ जइयौ अंगनामे, अंगनामे लऽ जइयौ। हाँ। कहाँ छनि हिनकर बेटी? अंगनेमे छै। जाउ पाहुन, अपने से जाउ, जाउ, समझेबै बुझेबै अपने। हमरा तऽ अहाँ सब जे छै तेहन के फसान फसेलहुँ जे हम तऽ सब काम काज छोड़ि कऽ लागल छी। अरे बौआ। हाँ बाबू। पाहुनो तमसायल छै, हुनको बड़ा कष्ट हमरा लगैए कि मनमे छै, बुझलियै? आब एलै ने पाहुन, अपने समझेतै बुझेतै दाइके, अपने लऽ जेतै। ओहिमे हाँ ऊ तू सब नहि बाजियक, जे बात बाजैके हेतै पाहुन अपने बाजतै। हम चलै छी, हम खेती पटवन करैके यऽ, दमकल वाला आयल हेतै। बढ़िया कहलखिन पाहुन जे एलखिन, हम हिनके फोन करे वाली छलियै ये। बाप रे, बड़ा जिद्दी, बड़ा जिद्दी, माय मरबा के मरलै आ हमरा कपार पर धऽ गेल। अपन समझा बुझा के ले जाथिन, हमरा माथा चपलै ये एता परी। अपन ले जेथिन अपना घोड़ा के, अपना घरे रखथिन। कथी घर पर रखिए? हमरो घर पर में शांति से रहते तब ने। हैं, अहूँके तऽ सास माय छलै हन, अहाँके सास माय से लड़ाइ नहि होइ छलै हन? अहाँके साउस हमर बात नहि कहै छलै हन? के माय गो, हमर सास ई एगो काज नहि करै छलै। सवेरे सवेरे तऽ सोझा झोटा पकड़ के हमरा निकालि दै छलै घर में से, बात नहि करै छलै, 50 गो बात करै छलै, मार भाय बाप के गारि दै छलै, तऽ सही कऽ छियै कि नहि? तब तब अहाँके साउस जे छै अहाँके झोटा पकड़ि लै छलै हन आ हमर माय तऽ आइ तक हाथो नहि उठेलकै। हैं, मोबाइल लऽ कऽ हरदम बैसल रहै छलै अहाँके ननैद, तऽ एगो बात कहलकै, ए कनिया, खाना पीना बनेबैके मोबाइलके समय छै आ मोबाइलके कोनो समय होइ छै कि हरदम कनिया मनिया जे छै से मोबाइल लऽ कऽ बैसल रहै छै आ ताहि खातिर जे छै से मुँह लगा लेलकै ओहि खातिर हम कात पर से लियै हम कनि डटलियै दबारलियै चटसँ एँ अहाँ तऽ हमरा देखो ने चाहै छी माये लऽ कऽ रहू हम नहि रहब आ तुरन्त निकलि गेलै ओतऽ एतऽ से तऽ चलि एलै आ एतऽ आके कहै छै हमरा दोसर बियाह करा दिअ बुढ़बा के डाँटली हम अपना घरो वाला के डाँटलियै या 10 गो बियाह होइ छै आँय कि जते अपना सासुर आँय आ तब जाके समझैली बुझैली तैयो हमर बात नहि मानैया ओहे जाके समझैयो बुझैयो अहाँके बात मानत जे केकरो से नहि समरै छै से अपना घरवला से समरै छै आ जे केकरो से नहि समरै छै अपना बाप माय से समरै छै अहेंके बात मानत हमर सबके बात नहि मानतै पाहुन कहाँ छै घरमे छै माँ खराब कर देलकै। आब एलै पाहुन आब समझा बुझा के एकरा लेकर चलि जेतै हमरा माथा पर के बोझ उतरत देखियौ हम तऽ नहि सोचने छली कि कहियो वापस अहाँके घर जायब लेकिन अहाँ एलहुँ हन लहे खातिर और अहाँके घर पर जायब तऽ फेर वएह वएह बात होते अहाँके माँ हमरा बात कहीं कहत ऊपर से अहाँ आबि काज पर से तऽ हमरा बात कहीं कहब आँय ताहि दुआरे हम पहिले साफ साफ कहि दी अहाँके घर पर जायब तऽ हमरा कोइ जब बात कहतै फिर दूसरे दिन में हम बैग उठा के नैहर चलि आयब हूँ हूँ किया ने नैहर चलि एबै किया ने नैहर चलि एबै अहाँके माय जे छलै हन जिंदा अहाँके माय बात नहि कहै छलै अहाँके बाबू बात नहि कहैया अपन नैहरमे अहाँके माय बाबू बात कहलक तऽ बड़ नीक आ सासुरमे साउस ससुर अगर कनि बात कहि दे तऽ बड़ खराब जेनाहिते नैहरमे माय बाप होइ छै ने इएह माय बापके तरह सासुरमे भी साउस ससुर माये बापके तरह होइ छै आ साउस ससुर कनि कहि देतै तऽ ओहि लए छोड़ि कऽ चलि एतै अरे सास ससुर कहलकै तऽ कहलकै ऊपर से तऽ अहूँ ने कहै छलियै हमरा घर वाला भऽ कऽ अपन माय के नहि समझा सकै छलियै अपन माय के हर बात मानबै हे लेकिन हमर भगवान। एकोटा नहि फेर अहाँ उएह बात कऽ रहल छी हम अपन मायो के समझेलियै और अहूँ के समझाबै समझेलहुँ लेकिन अहाँ समझ कऽ राजी छियै हम अहाँके मारलहुँ पिटलहुँ कि हम अहाँके समझेबे केलहुँ ने कि हमर माय ठीके कहलकै अरे सब दिन चूल्हा चौका तऽ ओ करबे केलकै कम से कम शादी बियाह हमरा केलकै अहाँ ओहि घरमे गेलियै तऽ अहाँके जवाबदेही बनैया कि साउसके बैसा कऽ अहाँ खुएबै कि अहाँके अहाँके रहलाके बाद साउस जेतै खोटै लेल चूल्ही लेसै लेल जेतै आओर अहाँ बैस कऽ मोबाइल चलेबै नीक लगतै कोनो भी साउसके इएह दुआरे लोक बेटाके बियाह करै छै कि पुतहु या तऽ मोबाइल चलायत आ हम बैसा कऽ पुतहुके खुएबै अहाँ जे मोबाइल मोबाइल केने छियै कि एकेटा हमही दुनिया में मोबाइल चलबै छियै और और सब नहि चलबै छै औरत सब चलबै छै मोबाइल चलबै के समय होइ छै जखन लोक फ्री रहै छै तखन चलबै छै हैं खेनाइ पिनाइ के बेर में लोक मोबाइल लऽ कऽ बैस जेतै चूल्हा चौका के बेर में एतै कखन हम खेबै आ कखन काज पर में जेबै आ मैं हमरा बना बना कऽ खुएतै उल्टा पुल्टा उल्टा पुल्टा बजै छी लड़ाइ झगड़ा कोन घर में नहि होइ छै कनी सा लड़ाइ भेल आ छोड़ि कऽ ओतऽसँ बैग लऽ कऽ चलि एलहुँ अहाँके बुझाइए बड़का काज ए बड़का तीर मारि लेलहुँ की एतुका लोक बड़ नीक कहैया एतऽ तऽ जाइत हेबै गाँवमे छियै ने नैहरमे 6 महीनासँ लोक सब की कहैया जे बड़ सुन्दर काज केलकै नहि नहि लोक सब तऽ खूब बड़ाइ करैत हैत बाप रे बा एतऽ खूब बढ़िआँ भेलै साउससँ लड़ि कऽ एलै सएसँ लड़ि कऽ एलै आ कहाँ दिन अहाँ बाबूके गेलियै कहै लए दोसर बियाह करै लए लाज शरम अहाँके हेबाक चाही दोसर बियाह 36 गो बियाह केने नहि रहै छै जे बसे वाली बेटी रहै छै ने ओ एको गो पर में बसै छै आ रहै छै कि नहि रहै छै एते लोक 75 गो घर वाला 75 गो बियाह केने नहि रहै छै देखियौ गुस्सा तामस में कहि चुप रहू गुस्सा तामस के बात कर छै नाक कान अहाँ कटा देलहुँ सोच के अहाँके हमरा अथी करबाक चाही कते घटिया सोच यऽ बाबू के गेलियै कहै लए कहाँ दिन दोसर बियाह करा दो हमरा इहो ने सोचलियै आगे पीछे की हेतै नहि हेतै एगो बेटी दू दू गो कुल के तारै छै आ दू दू गो कुल के हंसाबै छै नाम बनबै में इज्जत बनबै में वर्षो वर्ष निकलि जाइ छै आ घिनबऽ में 2 मिनट लगै छै 6 महीना बियाह के नहि भेलै तुरंत अहाँ जे छै से छोड़ि छाड़ि कऽ बिना बात के हे भगवान कोनो बात होइते तऽ हम बुझतियै जे कोनो बात भेलै तऽ एलै बिना बातो के एते बड़का राजकुमारी के अहाँ बेटी हैं जे अहाँके एगो बात नहि कहतै अहूँके माय तऽ जिंदा छलै हन अहाँके भौजाइके झोटा पकड़ि कऽ घीचै छलै हन अहाँके भौजाइ बैग लऽ कऽ भागि गेलै कि इएह घरमे बसल छै जे पुतोहके कहै छलियै हन जे ई कोनो कर्मक नहि आइ उएह पुतोह पूरा घरके डेब कऽ रखने छै देखो जीवन बहुत कठिन से जिए छै हम अहाँ एगो नया शादी के बाद एगो नया जीवन के शुरुआत केलहुँ एनाहिते लड़ाइ झगड़ा ऊँच नीच बाताबाती छोट छोट बात सब होइत रहै छै घर परिवारमे आँखि दबा कऽ चलबाक चाही अगर साउस माय भऽ जाय तऽ पुतोहके कर्तव्य बाजै पुतोहके कर्तव्य होइ छै कोइ समय चुप भऽ जाय कनि तामस पी छै एखन साउस बजै छै बादमे उएह साउस आ उएह सै उएह ससुर तऽ प्यारो दुलार करतै आब हम सबसँ मुँह लगेबै सबसँ लड़ाइ करबै तऽ उचित बात नहि छै ताहि दुआरे जे बात पीछे बीत गेलै ओकरा बिसरि जाउ। अहाँ चलू, आब एहन किछु नहि हेतै। हमहूँ मायके समझेबै जे अहाँके नहि डाँटत दबारत, ठीक छै? आउ अहाँ तैयार भऽ कऽ, हम आउ तैयार भऽ कऽ हम बथान पर छी। ठीक ठीक छै, आउ। हम सब अहाँके दुश्मन नहि छी, बुझलियै? जाइ छी तऽ बढ़िआँसँ रहब। हे, सास माय दूगो बाते कहि देतै तऽ की होतै? दूगो बातो सुनि कऽ लोक सासुरमे रहै है। नीकसँ रहबै अहाँ खुशी आनन्दी से, तऽ हमरो सबके खुशी आनन्दी होइत कि हमर ननद बढ़िआँसँ सासुरमे रहैए। कहलहुँ पाहुन, हमरा बेटीके उमर भले बेसी भऽ गेल छै, लेकिन एखनो ओकरामे बचपना छै, तऽ लऽ जाइ छथिन तऽ समझा बुझा कऽ जे छै से रखथिन। आब पाहुन, दाय के ले जाओ आब। हे पाहुन, नीक से कनका रखबै, की होतै? कनका धिया पुता वाला एकरा बुद्धि है, आ कनका कुछो बोलिए देतै तब अहाँ दूल्हा छियै, अहाँ नहि बर्दाश्त कऽ कऽ रखबै, ई अहाँके बात नहि बर्दाश्त करबै तऽ दुनू के मे तऽ झगड़ा लड़ाइ होइते रहतै। आँय, ई बोलतै तऽ यहाँ चुप हो जायब, आ यहाँ बोलतै तऽ दाइ चुप हो जेतै। आ दाइ, अहूँके समझा बुझा देलियै, सास माय जे कुछो बजे तऽ ओकरा बातके उतारा नहि देबी। हँ, सास माय दूगो बढ़ि चढ़ि कऽ बोलबे करतै, आ नीकसँ रहब, आ जेना जेना समझेलियै तेनाहिते तेनाहिते करब। कहलियनि पाहुन, जैथिन तऽ फोन कऽ देथिन हमरा घरे पहुँचथिन तऽ। चलै छियनि बाबूजी। खूब खुश रहू। चलै छी। जा जाब, नीकसँ रहब। चलै छै बाबू। कहलहुँ बेटी, बापके इज्जतके ख्याल रखिए, एहन नहि जे एहन कऽ दिहे कि बापके पगड़ी जे छौ सेहो पूरा खसि पड़ो। नहि बाबू, अब एहन कोई गलती नहीं करब हम। आब किछु एहन नहि करिहे, बुझल? ठीक छै। जा। चलू, चलै छी। ठीक है, जा। आउ। दर्शक बंधु, देख लेलियै ने, बेटी टाटी अगर कोनो तरहके गलती करे तऽ ओकरा समझा बुझा कऽ सासुर भेज दियौ। ई नहि जे ओकर दोसर बियाह कऽ दियौ आ तेसर बियाह कऽ दियौ। ई हर घरके कहानी छै, हर घरमे ई देखऽके मिलै छै, लेकिन एकर मतलब ई नहि छै आँय आ कि बेटीके ओहि घरके छोड़ा कऽ आ दोसर ठाम बियाह कऽ दियौ। ताहि लऽ कऽ एकटा बात कहब कि जे गलती हमर बेटी केलक हँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब।